नीक नीक कुछो बना के लेबै ना से जाइ छी मनसा के कहल लेकिन मनसा कतऽ चलि गेलै बुझै छ आय कखन तो घर बने रहै ये कहाँ गेलु या हमर ससुर के बेटा कते बथाना पर लागल है जंगल से नहीं जाए मौगी के कहै छियै कि बथाना जे साफ कऽ दिए तऽ कनि को नहि सुनै है कनि को नहि जब तक मर्दाबा नहि करत तब तक कोनो काज नहि होइ है का कोनो काज नहि होइ है का घर से लऽ कऽ बन तक अकेले करे पड़ै है यो कहाँ गेलु यौ बुझै छ यौ ये की भेल आय ओ साहब की करै छियै देखै नहि छियै अनारदारी पकड़ने है का आय तखनी से जे बथाना के साफ कऽ रहलियन गोबर काशी दुनिया के है मुझ कमाई अरे ये सब छोड़ू ये सब छोड़ू बहुत ही खुशी के बात छै खुशी के बात है हाँ कथी खुशी के बात है अरे खुशी के बात ये है कि हमर नैहर से हमर भौजी आबि रहले अपना घरे ओ यानी कि आके सरोजनी अबै छथिन हाँ। ए, बाप रे बाप तब तऽ सरोजनी सब बढ़िया जकाँ हम जे है सटि कऽ बतियेबै हाँ हाँ ही ही करबै तऽ सुखले में हाँ ही करबै तऽ की चाही की घरमे चाही कुछ नीक नुकुत नहि है कथी दालि भात चटनी खिएबै है तऽ कोटा वाला चाउर हैबे है भात चढ़ा दियौ ना आ वएह में चारिटा आलू धऽ देबै ओकर चोखा बनि जेतै ओकरे खिचड़ी बना कऽ अहाँके खिया कऽ कर देब हम हाँ बुझियौ बुझियौ आ ये वएह चीज अपना सब ने खाइ छियै तऽ कोनो अरे, इंग्लैंड से थोड़े अबै है हम का कुछ नहीं जानी एक काम करू अब नहीं तो आई पेठिया लगते अहाँ जाओ सवेर सकाल पेठिया पर में हाँ। आ 1 किलो मछली नहीं तो मीट ल लेब आ उम्हर से 1 किलो पतरका चाउर ल लेब जेकि हम भौजी के बना के देबे पतरका चाउर के भात आ मीट मछली बना के देबे हम नीक अच्छा लगतै। ठीक है ठीक है अहाँ के जब मन में है सएह काज होते सएह काज होते पक्का? हाँ चल अरे तो चलू चलू जल्दी यहाँ जाओ चल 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 बुझियौ हमरा कहतियै तऽ हमेशा बस लैतियै ना आई थी कुछ काम से सोची कि नाना जी से भेंट करते हुए चली जाऊंगी नाना जी नाना जी कहाँ हो अरे काम कर रही हो भौजी केना छियै यै बहुत अच्छी तुम कैसी हो गोर लागै छी हम बड़ नीक छी बहुत अच्छी हो। अहाँके पाहुना बड़ नीक छथिन आ बैठू ने भौजी अच्छा और सब बताओ आइए भौजी कैसी हो? ठीक हो? कतऽ आयल छलियै कोन काम सँ आँय? अरे क्या बताऊं दरभंगा में कुछ काम था हाँ। इसीलिए सोची कि दरभंगा चली जाऊंगी और मैं नाना जी से भी भेंट करती हुई चली जाऊंगी तो इसीलिए आपको मैंने पहले ही बोल दिया था कि मैं आ रही हूँ हाँ ये बात हमरा पता है तब न हम तोर तैयारी कऽ के रखबै और अहाँके पाहुन गेलखिन हँ पिठिया पर में मछली लाबेला हाँ। अरे उसकी क्या जरूरत थी हाँ जरूरत के नाने छै मछली मीट में खाती रहती हूँ ऐसा नहीं कि नहीं खाती हूँ कोनो सब दिन अहाँ हमरा घरे आबै छियै अरे साल भर में एक बेर दू बेर आबै छी तऽ ओ कहते एतबो खातिरदारी हमर नहि बनै छै एगो बात भौजी एहि बेर 4 दिन रहऽ पड़त अरे 4 दिन क्या तुम बोलोगी तो 10 दिन भी रह जाएंगे हम तऽ कहै छी पूरा साले रहि जाउ भैया कते बजा लेबै अरे छोटे छोटे बच्चा है स्कूल जाते हैं तो सुबह में लंच मुझे ही बनाना पड़ता है से तो बात तो छै। इसीलिए नहीं रह पाऊंगी तुम बोली ना इससे बड़ी बात क्या है मेरे लिए ओ तऽ ठीक छै से बात है, बुआ सब दुआरे मजबूर भऽ जाइ छै नहि और खाना पीना जरूरत नहीं है बनाना क्या ननद के यहाँ खा कर जाऊंगी तभी मान सम्मान होता है ऐसे मान सम्मान नहीं होता है अरे कते नीक हमर भौजी के के माय के बस तुम खुश रहो और मुझे क्या चाहिए ये चौरापट्टी वाली कनिया ये अंगना में बहुते गोरा सब है ये के है ये अरे मुँह झपने रहू ई बुढ़िया जे एलै हन एक नंबर के हाका हाकी डाइन छै ये चौरापट्टी वाली कनिया की भेल हन ई के नवकी कनिया आयल खून आ कोई आयल छै एमहर कोन हिनकर चाल छै गे सीधा दैया, आबै गे है अंगना दैया। में हुल से घुस जाइ है बाहर में नहि होइ छै रहल बाहर में जाथुन ना ये कनिया ये अरे। ये सजमनि के एगो बिच्ची लए एलहुँ अहाँके ओतऽ देखै छी चार पर इएह इएह सजमनि फड़ै उएह बिच्ची दैतहुँ सजमनि के बिया तऽ हमहूँ रोपितहुँ हम छै खुर बूढ़ बिरदा नहि छी जे हम बिच्छी दियन हँ हमरा पास नहि छै सजमनि के बिच्छी जा सुनी दाय गे दाय ये ये छुआ जात अंगना हम एलहुँ तऽ अंगना किया छुएतै तऽ तहन एना किया बजै छी ये हिनकर चाल छै जे हमरा ठीक बड़ नहि टेढ़ी बोली ये अहाँके से तऽ हमरा लग बजबे नहि करैया अहाँ बजै छी ई के है कनिया हमर भौजी ई अहाँके भौजाइ ये हाँ दैया गे दैया कहिया आयल ये आइ अखन की बुझियौ ये आइए कथी का कहलो कनिया सजमनि के बिया दिया ना एगो अरे नहीं है एगो दूगो जगह पर रहू कम घर आ गेल होते कहाँ वाली छी ये कनिया बमापुर वाली ओ बम्मापुर वाली बम्मापुर अहाँके नैहरा भेल ओतऽ खा रहो हम हिनका दै छियनि उठो तो आ रुकू ने ये केना केने छी बैसल छी तऽ अहाँके की बुझाय ये आबै छी हम हटे कर अथी दूर जाउ केहन भऽ गेलहुँ अहाँ सब ये कनिया ये कोनो हम भावो भैंसुर लागब जे अहाँ घोघ तानने छी आँय ये मुँह उघारू ने ये गेतैया गेदैया कते सुन्दर है गे नीके रहू नीके रहू अहाँके ननदिके साउस जे छल बुझियौ ओकरा दुनूमे हमरामे अहाँके ननदिके साउसमे बड़ दोस्ती बड़ दोस्ती कतहु जाइ छलियै बुझियौ कनिया एके बेर जाइ छलियै दुनू गोटा मोरा मैदान जाइ छलियै साँझके तऽ एके बेर बुझलियै बन्हा दिस आंटी आप बहुत अच्छी हो हाँ ये कनिया बहुत अच्छे से बात ये करते हो अहाँ आप। कते सुन्दर छियै आँय गे दैया गे दैया लोल देखक सुगा जकाँ लाल लाल छै सुगा जकाँ लोल आँय आंटी कितने हाथ सुंदर। हटाइए ना इस पर से हाय हमरा भौजी भौजी मुंह क्या उखाड़ ये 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 लाओ तू सब दे बिच्छी आ जाओ तू आइए जाउ। जाइ छियै हमर खुरपी रहि जाउ गेल तू ना। ये कोना केने छी आँय एना कहूँ ढकलल गेलै हन गे मौगी गे अब के मौगी भऽ गेला बड़ छट छट करै छै आँय उ तो शुक्र गुड़ के हम अंगना में आवत छी दोसर के अंगना में ढोका दे हिनका आइ काल्हि के मौगी आब बुझैया कन बड़का अथी केने यऽ हूँ। आ कुछ होते त कह दे अहाँके छियो साउस तऽ कुछ बाजबे नहि करत आ अहाँ बाजै छी अरे जाउ ना पर बच्चा नहीं दस हमरा लंग में गे गे जनैता हो तू हमरा मूड़ी पकड़ के ठेल के भगेली ना तनी ता तोरा भौजाई के एना के नहि पेश देलियौ कि भरि जिंदगी रहि जेतौ उएह व्यथे मरैत रहतौ जो की भेल पता नहीं क्यों बहुत अहाँ के कहले गरा 20 बेर कि बुढ़िया से मुंह झाँप के रखो बुझली ना एक नंबर कहा कहा की डांग छै एकरा जल्दी कोई अपना अंगना में घुसो नहीं दे है आ से अहाँ एकरा से बतियाइ छली हन अच्छा छोड़ू खाना पीना तो बाद में बनबे करतै ए सबसे पहले चलू नाश्ता उस्ता तबे कर लू कोनो नहीं की भेल पेट में पता नहीं क्यों दर्द हो रहा है दर्द होय पेट में हाँ केहन बात कर छै भौजी हाँ पेट में दर्द क्या होता है बाप रे हाथ पर गेल रहियै तीमन तरकारी एते महंगा है से मत पूछू आ पहले के समय में 100 रुपये में झोरा भरि जाइ छलै का लेकिन अखन देखियौ झोरा खालिए है लेकिन 200 रुपया खर्चा भऽ गेलै आ झोरा नहि भरलै का हाँ रे बड़वा कतऽ गेल छली कक्का हाँ गेल छलियै हटिया तू हटिया हाँ की छै हाट के हाल ए की कहै छ हाथ पर तऽ बुझा आगि लागल है आगि लागल छै एते महंगा है साग सब्जी से मत पूछ हमहूँ चललियै हाटे पर सामाने सब 200 रुपया खर्चा केलियै हन आ झोरो नहि भरलै एते महंगा सब्जी है महगा सब छै खूब बड़ महंगा है का ओनाही तो हमरा सरोजनी आयल है ना ओ। बमापुर वाली सरोजनी आयल छै हाँ। ए तब तब तो आब मजा छै तऽ वएह दुआरे हाट पर गेल रहियै साग सब्जी खरीदे लए जाइ छियै तब ओकरा दालि भात तरकारी तरुआ बना कऽ देबै बढ़िआँ जकाँ हमहूँ चललियै हाटे पर सामान सब लऽ लेबै जा। राशन सबके नहि तऽ सब्जी सब ठीक है ठीक है जा ठीक छै जा सबर सकल जा जाइ छियै का इंतजारी करैत होतै हमर कनिया जे मनसा कखनी गेल अखन तक नहि आयल हन बहुत ज्यादा पेट में दर्द हो रहा है मैं मर जाऊंगी जा ये की भेलै ये की भेलै सरोजनी के ये ये सरोजनी जी ये की होय है नंदोसी जी आय। मैं मर जाऊंगी नहीं जीऊंगी मेरे पेट में दर्द हो रहा है पेट में दर्द होय है का? बाप रे बाप ये अचानक केना होय लगलै कि कुछो खेलकै पिलकै हन से पानि पिलकै हन अंगना में आयल रहब हैं के बाप रे बाप जै बात के डर छलै वएह बात भऽ गेलै वएह बात भऽ गेलै तोरा 20 बेर मना करै छियौ बा कि यारो आदमी के अंगना में आबे दे लेकिन कुबरी बुढ़िया के अंगना में नहीं आबे दे उ कहाँ कहाँ की डाइन है लेकिन हमरा की पता कि अब जब तोहर भौजी के पेश देत यौ ये बुढ़िया की बुझलकै कोई एकरा एकरा भौजी के कह देबे हमरा कोई नहीं सकत अहाँ जाओ अखन के अखन आ झोटा पकड़ खिसे ने लेने आओ सही बात कहै छी जा पहिले। सही बात कहै छी आय हमरा सरोजनी के पेशल कहनी वो है तऽ ठीक है वएह करतै। अखने बजा के लबै छौ, बजा के लबै छी। ओकरा बेटा के उपराग देबै हम, उपराग। बाप रे बाप, बुझियौ। भौजी, भौजी, अहाँ घबराउ नहि। हमरा अहाँके दर्द के पता लागि गेलै। अहाँके कह देना अहाँ डनिया बुढ़िया, लेकिन चिंता चिंता नहि करू। अहाँके पाहुन गेलखिन हुनका बनबै लए, वएह बुढ़िया ठीक करतै। झोटा पर खींच लेतै डनिया। दिन राति हमरे काम काज करे पड़े है। एकटा हमर माय जे है बुढ़िया, भरि दिन अगने अगने बौआइत रहे, अगने अगने बौआइत रहे, केनको काम काज नहि बुढ़िया के सुझाइ दैत रहे हैं। आ हम मर्दाबा भऽ के सब काम करे पड़े, मर्दाबा भऽ के सब काम करे पड़े। हे हे मंगला। ढोरबा। तोहर माय जे अंगने अंगने हुलकल घूरे हो का, से किया, से किया का? आय भरि गांव में सोरहाय कि तोर में हाका हाकी डाइन हो का, आ हमरा अंगना में गेल छै, हमरा सरोजनी के पेश देलकै है। आय आ से दर्द छपटाय हमर सरोजनी का। रे ढोरबा, तू की कहै छ? हम तऽ साला अपने परेशान छी अपना माय के लऽ के। तू तऽ जानबे करै छी कि बाप हमर कते नीक छलै, आ से बुढ़िया हमर बाप के मारि के खा गेलै, तब जाके डाइन सिखले। एतऽ तक कि हमरा बउओ के घर नहि बसे दै है। देखै छियै दुनू में तते छिन्न भिन्न कऽ देने है कि हम ओकरा नहि देखै चाहै छियै, ने ओ हमरा देखे लए चाहै है। आ देखै छी कहियो बसे देलकै हमरा बहू के तऽ तऽ समेट के तू किया नहि रखै छी? एकटा लोक जे तंत्र मंत्र सीखे तऽ लोक के भलाई करै है, लेकिन तोर में सबके बुराइये कऽ रहल है, गाँव में बुराइये कऽ रहल है। आँय बुझक नया नोकता हमर जे सरोजनी आयल छलै कते दिन पर भेंट करे ला, आ से पेश देलकै बेचारी, दर्द छरपटा है का। की कहै छ ढोरबा, हम तऽ समझाबे समझाबे थेथर भऽ गेलियै गए। जब केकरो नीक नहि करै छी तऽ केकरो खराबो नहि करही, आँय केकरो बुराइ नहि करै छी तऽ भला भलाई नहि करै छी तऽ केकरो बुराइ नहि करही। मंगला, एते हम समझाबै छी। छोड़बौ ने तोरा, छोड़बौ नहि। जहिना हमर सरोजनी के केलको हँ तेना कहीं ठीक करे ला। अरे आबे तऽ दही बुढ़िया आखिर गेलै तऽ गेलै कतऽ, आबे तऽ ओकरा से पूछै छी बाप हमर रे माय बाप। कहलकै कि कोइ केलकै हँ? अगर आँय? कुछो भऽ गेलै हमर सरोजनी के तऽ हम जे सारा की जवाब देबै? अरे भऽ सके कहीं गैसो से पेट में दर्द होइत होतै। रे बताय छी, आँय हमरा अंगना गेल छौ तोहर में, आ कहाँ दुना जे है देहात हंसोइ देलकै हन, तखने दर्द उठलै हन तखने से। बुझही बुझही। अच्छा ठीक है, हमर माय के नहि होतौ ने तऽ ओकरा आबे दी तऽ पता चलि जेतै की केना है नहि है। हाँ हाँ। दैया के दैया, हमरा बेटा के उपराग दै लए आयल ई छौड़ा ढोरबा। आँय एकरा तऽ की नहि कऽ देबै हम, की नहि कऽ देबै। बुझी तऽ रे की भेलै रे? माय गे। ये लो या। गई धरा तक। ये लो। रे की भेलै रे? तोरा 20 बेर हम मना कर छलियै कि केकरो अंगना घर नहि जाही। आँय एकर कहाँ दू सरोजनी आयल है, तू अंगना में गेल छलही तऽ एकरा पेट में दर्द होए लगलै एकरा सरोजनी के। रे केकरा हम पेश दै छी रे? आँय के तोरा कहै हो कुछ? बे कहै हो। एकटा की अहाँके शरम विचार नहि करि कऽ होइ है का? आँय बूढ़ भऽ गेलियै एखन तक जे है आँय इएह जे गुणवान सीखै छी अंत्रमान तंत्र जे लोकके जे है पेश दै छियै का? रे साबित करा के देखा तकर बाद हम बुझबो। आँय कहियो तऽ बेटा क्रिया, बेटा क्रिया खाउ ने अहाँ। बेटा जेना के केलहुँ, क्रिया? केलियै हमरा बेटा सरोजनी। क्रिया खिया खा। किया ने खेबही बुढ़िया के? बूढ़ भए जाइ छथि भए जाइ हो, मरबे तऽ पिलुआ फड़तो ने, गरुआ पिलुआ कोई निकाले वाला नहीं रहतो। उएह ने आँय। अरे तू हमर जनमल छ, तू एना बात बाजबे? तऽ कथी कहियो तू कह, तू हमरा कोनो गांव घर के लोग से छोड़बे नहीं छी आ छोड़ने है कोई गांव घर अब के लोग? अहाँके ई तोरा अवस्था चक्कर है। में हमरा सब उपरा के दै ले आबी है, गैर बात दै है, रास्ता पर हमरा चले नहीं दै है। बूढ़ पुरान भेली, एखनो जे भगवान के नाम लिया जे स्वर्ग में बढ़िया जगह भेटत। रे मरि जाओ जरि जाओ तोहर सरोजनी हमरा होइ छै। जा देख, जा। देख देखी गए तू कलही हाँ से पहले बता तू कलही हाँ। रे गेल छलियै एकरा अंगना। हाँ। देखलियै एकरा सरोजनी के। हाँ। हम क्या किछु करबै, हम तऽ खाली देह छुलियै। बुझ दे छुलकै ना। आय तू कलही ना कह देने हइये है, कहतौ की तू मैं के बात करै छै, मैं के कही जे बोलही ना, बोल ना, बोल ना, कथी केलको, किया तू ओते अथी केलही? रे केना नहि पेसबै, केना नहि पेसबै? आँय एकरा अंगना जाइ छी तऽ एकर बहु हमरा देखे नहि चाहैया। आँय कखनो हमरा एगो पीढ़ियो दैया बैसै लए से हँ काकी बैसौत। आँय एकर बहु दुर्छी दुर्छी केने रहैया हमरा, जे कि अंगना जाइ छी कहै ओए डनिया बुढ़िया चलि एलै। आँय हमरा हर हमेशा ई बात कहत तऽ हमरा मनमे तेख नहि लागत रे? गे काकी। दुनिया के लिए हम छियै डाइन, लेकिन ई अपना दर दियाद के लिए नहि, अपना घर के लिए नहि। आँय आ से एकर बहु हमरा तोरा मनसा से नहि दै। डराय हो तब ना तोरा से जे है अथी करै हो का? आँय अरे अरे करे के रहितै ना तऽ हम सबसँ पहिले तोरे चिबा जैतियौ कच्चे। आँय छोड़ू सब बात, जेना जे तू केलियै हमर सरोजनी के तें जाके ठीक कऽ दही। ठीक बात, ई बात खत्म कर। चल। आरो कुछो नहीं चाही। चल उ चल। कहाँ कता से बेचारी कोन गांव से ने कहाँ कता से एलै, तकरा तू एहन अथी कऽ देलही। गांव घर के लोग के तऽ करबे करै छी आ बाहरो के लोग के तू एहन काम करै छी। बेटा चल ओकरा पुतहु ठीक के कर ई जे है बात सुनाबै ले है, बात लेकिन सुनाबै ले। ढोरबा तोरो ओकरा- कनिया के गलती है, ककरो इज्जत करे के चाही, बड़ बुजुर्ग भेलै ने, आँय बेइज्जती ककरो करते तऽ ककरो भी पित गोसा अच्छा चढ़ि ठीक, हम समझा देबै का, समझा देबै। ठीक है, चल। चल। गे दैया बुझता हमर भौजी कराइते कराइते बेहोश भऽ गेल। आई मनसा कखन गेलै बुढ़िया के बजरा से अखन तक नहीं एलै कखना के भगवान। आ, भैया सुन चल, की कहतै? अच्छा आबि गेलै, आबि गेलै। आबि गेलै। आबि गेलै जा। हैया ठीक करिएगा। अरे आबि हम गेलै ओना बुढ़वा। ठीक कऽ देबै। बुढ़िया बुढ़ोरी चलल ओना ठीक कऽ देबै। ई धोचिया के बेटी एको बेर हमरा देखे चाहैया? हैं मुंह संभाल के बात पकड़ के करू। ठोठिया के सब मुंह देला संभाल के देबै। बात करू। कथी है? देख हां ली। डांस सीखने छी त केकरो भी बेच देबै, केकरो भी। चलै छी। अहाँ के के चलै लगैया? छियै हम। देखियौ, देखी, देखियौ। देखी। नहीं नहीं नहीं। आई ना तो अपना बहू। एकरा बहू के बड गुमान भऽ गेलै ना, गुमान के तोड़ि देबै गे। गे इधर आ, इधर आ। बेसी गुमान खाइ तो आओ। अथी मान दान करे के चाही। आँय एक बार तू मुँह लगा लै छी का, केहन भऽ गेलै तू, केहन भऽ गेलै? कहे त भैया सुनते भौजी के बारे में त की कहते से हमर बहन के गांव गेल त केना ओकरा डाइन क देलकै, त केना बदनामी करवावे है ई बुढ़िया? आय तऽ कहाँ तू तू जे अपमान करियन चाची के, आँय त एकरा अपना ओकरा देख के जगह मुँह का झपै छै। एकरा कोई अपना अपना में घुस हो दै है ए गेनिया ही के। पूछ पूछ, मुँह चाप, मुँह चाप ना गे, मुँह चाप ना। ठीक हो ना, कहीं कह देता। हाँ, एक दिन तोरे पेश देबो आ तोरे चपेट लग चपेट के लऽ लेबो, बुझला कि नहीं? काकी, हमर सरोजनी के जे है, ठीक कऽ दी, ठीक कऽ दी। रे ठीक कऽ देबो, कई बहू के पैर पकड़ के माफी मांगतो। हम के माफी मांगबै? माफी मांग। हम कोन गलती केलियै? कोन गलती केलियै हम? आय जे अपमान केलही ना, कहिया दिन सब नहीं करब। खैर कोई बात नहीं, हाँ नहीं करबै आदमी से, खाली हमर भौजी के ठीक कर दियो। बुढ़िया तो जो गोर लगै छै, माफ कर दे तू। हाँ ई भेलौ ना, आइ ठीक कर देबो जल्दी तोरा। ठीक करही। आइ ठीक। ठीक कर एकरा। आइ ठीक भऽ गेलै, एकरा कुछ नहि हेतै, कुछ नहि हेतै। अबे बेहोश भेल है, बेहोश भेल है दर्द के मारे। रे नहीं कुछ हेतौ रे के तोरा। हाल हमर भौजी के कर देलक, कहतै बुढ़िया के। बुझक सार हमर ओला पर्दा लऽ लेत, हमरा ओला पर्दा लऽ लेत। बड़ नहीं कर अब लगे कहियो आबू तऽ भौजी के। जो जो, ठीक भऽ गेलै, जो आले। भौजी फूल ले। होश में आबि गेलै, होश में आबि गेलै। सरोजनी जी, ठीक भेल? आउ। हम कहाँ छी ये भौजी? आते छियै रे हमरा घर पर छी। चल तू, चल चल। तोरा जे है ना कोनो ओझा गुनी से देखा के आ सबटा तोरा गुण घिचबा दै छौ आ गुण घिच्ची बनवा दै छौ सबसे। तू हमरा अपना के सुने ने घुरै छ सबसे, हैं कहीं के ने तू हमरा रहले आ कहीं के ने रखले तू। देख लेलिए दर्शक बंधु की की लीला भेलै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अगर तंत्र मंत्र कुछो सीखै छी, ओझा गुनी डाइन जोगिन बनै छी तऽ भलाई काम के लिए बनू, ना कि बुराई के लिए।